नमस्कार, हम छी ललिया। जँ अहाँके हमर वीडियो देखबऽके हैत नीक नीक तऽ आशीष मिश्रा यूट्यूब चैनलके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब आ बेल आइकन तऽ दबेबे करब बिना पूछने। आओर हँ, एतबे नहि, आशीष मिश्रा से हमर सबके पेज एकटा चलै छै फेसबुक पेज, ओहिपर भी अहाँ सब दया दृष्टि बनेने रहब। हेलो, जाइ छियै हेल हेल कऽ धो धा कऽ राखि दै छियै सब बर्तनके। काम घटै छै तऽ एगो ने एगो काम भेले रहै छै। खाय लए ने 12 बार घरे रहबै। एगो जे छै ओ ललहा छौड़बा से 15 साल हम्मा बिनाइ करि गेलै आ मौगिया नहि के नहि एको बेर मुनाइ छै, खाली ओकर राजपाट लेने रहतै। हिस्सा बघराबैमे आगुए रहै छै मैया आ काजमे रहतौ पाछुए आयल। हम तऽ सकबे नहि करै छियै ओकरासँ लड़ैमे, नहि तऽ सौतीन बेटीके टघरा दितियै बढ़िआँसँ। आइ जाइ छियै कहू हम। अहाँके अहिना लगैया देखभाल नहि करै छियै, तेल नहि सुरूर दै छियै तऽ। हाँ, ये एगो कफ सिरप मंगा देलियै ये, नाक बहै छलैया तऽ बोमला के ढोंगला के तऽ संगे संगे दूगो गोटी सेहो मंगा देलियै ये आ खाइ छी। कते मनिया बौआइ छी वएह जे एकर खाय लए नहि दै छै से कपसी रके मंगबै छै पदमैन। हाँ, ये। आ ये सब किछु हमही करबै? हाँ, ओ धोछिया नहि करतै? हक हिस्सा आधा लेबऽ ला तैयार रहै छै आ करऽ ला देहमे घुनाटी धऽ लै छै। मौगिया कह दली हाँ? गारि नहि दऽ सकै छी हमरा तू। तोहर नाम नहि लै छियौ। हमर नाम नहि लै छी, पड़ोसी के गारि दै छी। हूँ? झगड़ा नहि करै छियै, सदर खान कंटा बेसाहैत रहै छै। तोरे ना बुझली? आँ? भनर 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 देह में भनर। पिरनी आइ धैले 15 रहैया। 16 दिन से छोड़ा के खीबै छियो हम आ काज करा लै छी तू ओने लऽ जा कऽ फुसला फुसला कऽ से छियो। आ 16वां दिन खिया देलियो हन, एक दिन फालतू आइ नहि छोड़ा के हम खा ले देबो ढंगला के। खिया ने देली। हाँ। तोरा पड़ोस के खिया देबो गे मगिया, ये कही चटर चटर खइहे न। हाँ, ये फोन रखू नहीं ना हमर दिमाग खराब। भौजी ये देखियो ना, हम ओतऽ घुरे ला गेलियो तऽ एकटा लोग हमरा कते नीक टी शर्ट देलको। बा टी-शर्ट देलक? हाँ, कते सुंदर टी शर्ट, देखो ना हमरा ओतऽ लोग ठूसला नहीं देलक बसिया रोटी? खाय ला नहीं देलको, खाली हाँ? टी शर्ट देलक, बोले ई पहन के घुमियो ना तऽ हीरो जकाँ लगबो, ताहि दुआरे हम जे पहन जेना बाप जल में कहियो एगो सेंडो आ गंजी नहीं पहिरले रहे। दियो ना खाय ला भौजी, हे बहुत भूख लगल है। अरे बाप रे बाप, ई पहना देलो आ बोललो पूरा गांव घुमा लो हमरा, बोललो जे पिन के हीरो जकाँ लागे हो। हाँ, हीरवे जकाँ लगै छी रे। मरबे तऽ काल्हि खचुना लगतौ कि नहीं से ने सोच रे पलदरबा मोटका। भौजी दियो ना खाय ला, बहुत जोर से भूख लगल हो। मरला बाप के करेजी दियौ छना छन कऽ के। नहीं देबो खाय ला? बहुत जोर से भूख लगल है, बहुत दूर दूर घूम के आइलिए। ना कमा के अनलही है टुनकी वाला, टाटी वाला, फौती वाला, हाजा वाला, मरकी वाला। भांगा ना तऽ बाहने से सोंट देबो हम। नहीं देबी तू खाय ला? ठीक छै, हम भौजी से खा जो लेब। ना मांगा ना। देखो भौजी खाय ला देते। हमरा लग अभी तऽ बढ़े से झाँटि देबो। दियो ना खाय ला। केना करै छी तू सब? आज हमरा ना वो हमरा खाय हर देते जात कहली है ना। हाँ, भर दिन टहल महारानी के बजेबही आ खाय ले ठुसल हमरा लग अइबही। हमरा कोनो देह में बढ़िआँ से घुन छोड़ि लागल या कि हम एहि बोमला से काज करायब? नहीं नहीं, ओना कोहबर में रहै छथिन महारानी बनल महान छी ओना। गे से कमा के दैया तऽ महारानी छी। देखै छी सुखायल जाइ छी दिनो दिन। आ जे घर ने बार अपना असगरे तेने खटै खोल छी, जे तोरे ने लग। अंगना तेने घर। हाँ, तऽ काज करबी नौकर जकाँ तू आ खाय ले तू मंगला हमरा लग हम देबो। 15 दिन के फाट लागल छौ। गे, 15 16 दिन खिया में हम देलियै। 16 दिन खुआ देने छियौ, आब तू 16 दिन खुआबही। 2 दिन, एक दिन फालतू हम खुएलियौ, एक दिन फालतू तो खुआबी। हम तऽ हम 4 दिन एक फालतू बाप के खिया बेटी भेलियौ, एक भतार के मौगी भेलियौ तऽ एक दिन फालतू नहीं खुआ सकै छियौ। अगर हम तऽ 2 सिया के जगर बहू हबौ तऽ हम आधो दिन नहि दऽ सकै छियै छोड़ा के। खुआ चाहे नहीं खुआ, तोरा नहि। तोरा पाली में छै, तोरा भाँज में, तू सोच, हम नहीं हम खुआबो। किया खिएबो? भरि दिन नौकरी खटबली तू सब खाली तोहर नौकरी खटि कऽ खाय लए हम देबो? तू सब खाली झगड़ा करबे, हमरा खाय ला नहीं दे, दे ना तू लोग। हमरा लग छोड़ा बाजि नहि सकै छै, मुँह भसका देबो अखनी। ए भौजी केना बजै छै आ सब दिन तऽ हम तोरा लगे खाइ छलियै ना दिए ने खाइए ओहि दिन सारा ओना दुआ से छिछिया के ओहि दिन देवर के सजमन कहाँ ने कहाँ सट बैठे सजमन कहाँ ने कहाँ से लाल रहे त चोरा के गेल मौगिया के देबे एते बड़का सजमन जे लाल रहे देले हमरा चोरा के गेले ओकरा देबे जो ने ठूसला देतौ काज करे थे भरि दिन ई ओहि दिना जे छै जुअन काटा हेते हेते गो हेते ते मोटके बैगन आनि के मोगिया के देलक तखन तऽ घर में के नहि ढुकाबे कहै बात छै ना जे सही। बैगन थूक नहि धऽ देब से। हमरा कहै छै आलू परोड़ खाइत खाइत तऽ मन उबिया गेल या कटहर के को पता आ तोरा कहै छै बैगन सड़ल बैगन स जेहन आत्मा थौ तेहने फल न मिलतौ अगर तोरे बैगने नाही, खो तू तोरे बैगने नाही, मुरई के धनिया- झोर धनिया अदरक एगो सब खाइ बैगन छै। एगो मुरई आ भर ठेहुना ए, तू झोर सब खाली छोना पूजा कल भी खाए ला दिबे ने ए। बोल के जान जा परान छू रे के जना तोर मौगिया बाबा पर बाबा तोला के धो गेल छौ आ बोल हा बोल हा खाए ला जो ना भौजी हमर से कमा कमा के पठबैया तोरे ला जे चना चैला कऽ दिए हमरा भाई के निठल्ला के हाँ बेल के पलदरवा के हमर भैया हमरा दो ना पैसा भेजो हमरा ना खाए ला- कटिया धार छौ तोर रे बुढ़िया बुढ़बा जे टीवी दौड़ के गेलौ चलि गेलै ते हमर घटिया पर पाछू पाछू तो हो किया नहीं गेलै रे टुनकी वाला टाटी वाला फौती वाला हैजा वाला मरकी वाला अरे जल्दी मरबी ता ना मोगिया के सौंसे परोपट्टी ना बैठल आधा तऽ तू ना लेबी हाँ। अभोगिया चलि आधा जेतौ तऽ करैत चीर आधा कऽ लेबी लेबो। कि अभोगी आधा चलि तऽ जेतौ करैत चीर कऽ लेबो तऽ के तोरा बुझै काम छै? कहै छै चल जो टाटी पर अच्छा। तोरा ना का कहै तू ये दे ना खाए ला खाए ला ते छड़ा आ, दही ना भूख ये लगल दही दे ना ना खाए ला। दही ना चाटेला हाँ दही अखन नौकरी दही खटकल ना हम तोहर खाए ला नौकरी दिली तऽ हम रे करै कक्का छियौ। नौकरी खटकेलियै दही ना हाँ। कक्का खाए ला हम दियै कक्का नौकरी खटकेलियै बुढ़िया भगिया बाजै छै कहियो हाँ? बुढ़िया भगिया के तऽ बड़ रस लगै छै खाली देखै छियै, माय कोनो में कले खाना छै तू लऽ जब कऽ खाए ला आरती उतार दै छियै दिया ना खाए ला आरती उतार दै दिया छियै ना खाए ला आरती उतार दै छियै दिया ना खाए ला बारह सुन सौ ना। घाट दम तऽ सोचि झुरगर आलू के तरुआ तर देने छियै खइयो तऽ ककरो कहिए ना तू बाबी बाप खाली हाथ पाए चला बेचे को खाए ला दिया ना पजरा लगलो ओ नोनी के बैठल छै। खाए ला हम बाप रे बाप दियौ। मुँह खाली सब पूरा ले ले माँ हम दियौ खाए ला दिया ना कोई तो दिया ना खाए ला ले ले खाना मुँह रंग दम बीजो कराबे आयल छी ककर बीजो भूर भूर महतो तक जे निमंत्रण दऽ गेल छलै भोरे बैठू काका हाँ भोरे बौना आयल छलैया कह तो ओही के बीजो कराबे आयल छी बैठू केओ ना। नहि छलै घरे तऽ हमरे कहलकै बीजो कराबे लए बैठू ना बीजो कराबे ला हमरा ओतऽ कोनो सा है कि हमर बेटा है तऽ जे जतै भोज खाए आ ई नहि छै जे ई नहि जेतै के? ई हाँ ई तऽ समझू कि भर गाँव से बाहरले छै भर भर हरिया घर में खाइ छै तऽ गाँव में ककर जतै माथ के पाग रख नहीं खाई छै आज हाँ कहाँ जे कहियो उ कहबे ना करे छै जे कतऽ से नत अइला पिहान के अइला, तो तऽ खाय ला बाजबे दे। नहि कर अरे तो तऽ बाजबे नहि कर नहि कहै छै छोड़ दै छियै सब बुझै छै तऽ अबे तू हाँ? के छोड़ै छी हमरा? हाँ धऽ छी। हम हम तऽ धऽ के मस्काबऽ लगबै तोरो मस्का छोड़ दै छियै अरे से तोरो मस्का सब बुझै छै अरे रे, ई की हाँ? होइ छै? हाँ? लोग डोलै छै लोग लोल बजै छै एकर। हाँ, तऽ हिनका की जाइ छै हिनका कथी हम माथ उघार के नाचू हाँ हम अपना गोतिया दिया से लड़ू चाहे जे करू करेजा पर बैस के ओकरा हम छुल छुल मुता दी हिनका कोनो मतलब हाँ अगर निर्लज्ज के नहीं कुर्सी पर बैस के लगे पंचायती करे हिनका हम बड़का नंतिनी छी त जिंदगी में एते दिन से हम बसै छी कभी जीवन में एना तो खेलिए ना हाँ एना तो खेलिए ना से बाजत अरे बाप रे बाप घोघ डोलै छी आ लोल भरै छै काका जे जा घोघ कहथिन तऽ देखथिन देखथिन नटिनिया के घोघ हमर डोलै लोल हमर बजै ना हम बड़ नंतिनी छी भर गाँव के नंतिनी पुतोह हमही छियै कहियो काका हमर धोती हिनका फाड़ देलियै ना से कहत गे मबुआ आप कथी तू धोती फाड़ हमर धोती तऽ फाड़ देले आब फाड़ देली ना हम देखलियै या काका देखाबै छै देखी तऽ धोती फाड़ देले हमर देखी अखन तऽ फाड़लियै या ना हिनका देखलियै ना कि कहियो हिनका लछी हिनका संगे यहाँ कथी हाँ? काका अरे- कहियो अरे एतेक बाप देर रे में बाप रे गिरलियै बाप। रहे हिनकर हाँ तब? हाँ एहि धोतिया देखथिन केना धोती फाड़ि देलकै धोचिया धोचिया नहि कर नीक जकाँ हम मस्काबऽ लगबौ के तोरा कहै छै कहै ना। पकड़ाबऽ लगबौ कहै हाँ? छै कि ई नहि बुढ़वा के हम ने टांग गड़ऽ लागल हँ। कहियो काका हिनका हम कहियो हिनका शपथ कहै छियै हिनका सबके पाछू में ए, बोहन हमर पोता- शपथ नहि- हिनका हमर शपथ सबके नहि खो, हमर- पाछू में बोहन पोता के हम न कहले होबनि हिनका कहियो सारा धुआ नहीं कहले होबनि कहियो बीटरुआ टाटी वाला फौती वाला हैजा वाला हिनका हम नहीं कहने होबनि अखन कहै छियनि जे सुनै छत्ता कहै सुनथिन छियनि काका केते गारि पास देलकन से आँ गारि आइ काका तक हम एकटा ने अरे टोमा बाप रे। हेबेन काका हम गाय नहीं पढ़लियै ने हिनका कहलियै ने जे कहियो एहन भेलै कहथिन ही आँय तऽ लगे हम इएह फैसला कऽ देथिन आइ। कहियो एहन भेलै कहियो एक चमेटा हिनका अरे देलियै बाप रे बाप ई तऽ तऽ भोज हम खाइ से नमकीन पहिले हम भऽ गेली। हम आयल छलै बीजो कराबऽ आँय? अइ तऽ हमरा तऽ एते जान लागल भोज खाय से पहिले हमर हाथ धोआ देत हम नहि हम जाइ छी चलत ना हाथ धोआ दै छियनि आबथ ना हम जाइ छी नहि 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 हम जाइ छी हम जाइ छी आबथ ना काका हम हम जाइ छी जाइ छी आबथ ना आबथ ना काका नहि नहि हम जाइ छी हम काली लाले चाय बना दै छी ना आबथ ना रे बलगा ना मुहे तक में के जब भोज खाइ ले। आ भोज खाइ घर में नहीं खाबै। ई भर गांव के पंचायत देबे न करता, हम त 12 महीना से छाँटि देब। ई मनसा भर गांव के पंचायती करत। आ मछली पुतो होय दिन खापर से जमार गई से चाइन में छेद भ गेल है। भागाना त हम बारहन से हम सोच क देबो, हम बुहक पोता टाटी वाला फौती वाला। भौजी हम तब नहीं तू रे जो ना भोज खा, हमरा पता चटी है। त नहीं खा। मुसीबत बनल छे। नहीं खियाबे ना। हमरा अपने तब भूख जो। भूख ठीक लागे। छै, ये सब नहीं खिलते कि आज भोज छै, आज भोज का तो हमर दुकान निकल गेल, ओते खेबो। काका हम आबे छै तोरा पीछे। भाई घर में भूकैलक हन जे पेट में ब्याह उखड़ गेल, जाइ छियै एगो टेबलेट लेने आबै छै के। जो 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 टैबलेट की सुइया ले ली है एंटीबायोटिक, जेने मनसा तेने फल, जेने अंगना तेने घर। हमरा जाइ छी छाली बिटोर के भाषण खूब खबै। हे रुकू रुकू यो, जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाके है तऽ अखने आशीष मिश्रा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू, ताकि हमर सबके कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। बाय। बाय।